अपन खेतोमे काम नहि करि सकलियै, से किया तऽ डिग्री होल्डर छियै, तऽ हमरा अहाँके कतहु ने कतहु लाज लागि रहल छै जेकि अपन बाबू बाजेके जे खेत छै ओहिमे काम करै लए नहि गेलियै। कहलियै डिग्री होल्डर छियै। मजबूरी की भेलै? लोक सेवामे भी नौकरी नहि भेलै। मजबूरन अरब कंट्रीमे 50 डिग्री सेंटीग्रेड तापक्रममे जाके ओतऽ काम करै पड़ि रहल छै। विदेशके हम अहाँ तऽ ई खुश भए रहल छियै जे विदेशी कतारके डॉलर आबै छै या मलेशियाके डॉलर आबै छै या कुवैतके आबै छै या सऊदी अरबियाके आबै छै, लेकिन ओतऽ से डेलीके डेली एकटा कुरीति भी आबै छै। हमर अहाँके समाजमे विसंगति भी ओतबे बढ़ि रहल छै आओर नया युवा जे छै से ओ डर लागतो ड्रग्समे अहाँके, चाहे ओ गाँजा हो, चाहे हफीम हो, चाहे ओ गोटी हो, चाहे सुइया हो, एहि प्रति बहुत ज्यादे अग्रसर भए रहल छै युवा साथी सब। ताहि दुआरे अपने सबसे हमर दुनू हाथ जोड़िके आग्रह छै जे यदि कोइ हमर अहाँके साथी भाई भाई बंधु जे यदि एहि कुलतमे यदि लागि रहल छै तऽ ओकरा बचायल जाय। यदि ओ नहि बचतै तऽ ई नहि बुझियौ जे कि ओ लड़का जा रहल छै, काल्हि भए के ओ सरुआ रोगके रूपमे पूरा हमर अहाँके समाजके युवा पीढ़ीके चौपट करि देतै। यदि कोइ लड़का 12 बरस, 15 बरस या 20 बरस के लड़का ड्रग्स में यदि लागि गेल छै तऽ बुझियौ ओकर भविष्य 10 बरस, 10 बरस के बाद ओकर भविष्य खत्म छै। ओ कोनो काम करे के लायक नहि रहतै। ओ घरमे एकटा बोझ के रूप में मात्रे रहतै। जाबे तक ओकर साँस चलतै ताबे तक ओ कोनो काम करे के लायक नहि रहतै। तऽ एहिसँ की हेतै? हमर अहाँके एकटा जेनरेशन गैप भए जेतै। ताहि दुआरे एहिमे यदि कुलतमे यदि कोइ लागि गेल छै, कोइ गलतीसँ लागि गेल छै, कोइ बहकावामे लागि गेल छै, तऽ हुनका सबके आइ इएह मटकी फोड़ कार्यक्रमसँ हुनका सबके तिलांजलि दैत आइ जे छै से स्वच्छताके अभियान करैत, अपन मेहनत, अपन कर्म पर विश्वास राखैत अगाड़ी बढ़बैके जागर छै। एते कहैत अपन दू शब्द यहाँ पर करै छी। धन्यवाद। जय युवा।